मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। देखै छियै, एक रति घर द्वार पर ओकरा चिंता है। भोर से भोर निकल रहे भट्ठी में ओकरा जोरे, सुमन जोरे। ओकरा तो बहु बेटी वही कारण से तो मर गेलै। केते सुंदर बहु रहे, एकरे टेंशन से मर गेलै बहु, चिंता करते करते। आ तेहने इहो ककरो चालि चलन ओकरे देखै छी ओहने लेखा। जेहन आदमी के गलत धरती तेहने ना फल पैतै। दर पिया सब घाचे घर में कोन चीज घटल है, कोन काम बाकी है। खेती पाती के दिन ही खेती पाती करल छै तऽ होबे ने करिया। दिन राति दारू पी ओकरा धीरे आ मरि गेलै तऽ आब ओकरा वापस ला सकै है? आय आ मरलै, काम क्रिया भेलै, सकले अपन अपन आब काम धरतै कि ओकर आगा पाछा नचै हब कुत्ता लेखा। ई जाय वाला तऽ चल गेलै। आ जेहने करनी रहती ओहने ने फल पैतै। हैं बौकी एक रति नहि देख चाहैत छली केओ नहि से। दिन राति बेचारी खटै छली एकरा चलते। आ उ दिन राति भट्ठीमे उड़ाबै छली पैसा। दोस्त का? दू आदमी पिए छियै एक ना दारू। हाँ। एक ना खाइ छियै मांस। एकदम। एक ते बात के पंचायती छै दोस्त। हमरा पर तोहर पंचायती हमरा पर करबे? ई पंचायती हम ककरा पर करबै? जिंदगी भरि तू हमर बाबू, हम तोहर बाबू। हाँ, एकदम। तू हमर माय, हम तोहर माय। एकदम सही बात। एक ना जन्म ले। एकदम, एक दिन जन्म भेलो। एके स्कूल में पढ़ले। एके स्कूल में पढ़ले। आ फर्स्ट सेकंड तो दुनिया में जिंदगी में छेबे करल छै, तो फर्स्ट दुई आदमी तो नहीं भए सकै। दुनू कहि के एक दिन उपनयन भेलो। भेलो। एकदम सही बात। सही बात छियो। एकदम। लेकिन हमर कनिया मरि गेलो, तोहर किया ने मरलो? एकदम दोस्त, एकदम सही बात। तोहर मर गेलो। हमर मरि गेलो, तोहर किया ने मरलो? तू नहीं कर। तू नहीं कर। तू करे करे कसम करे जो हमरा बुझाए कि हम बोखा से पार के एकदम सही बात। संगे जन्म ले, संगे पढ़ले, संगे उपनयन भेलौ रे। एक दिन दुनू के के बियाह भेलौ। बच्चा। तोहर घर वाले मर गेल, हमर घर वाले जिंदा। गलत बात। मरतो नहीं, मरतो। मारे पड़ते। मारो। मारे पड़ते। दोस्त, चल। तो मारो, मारे पड़ते दोस्त। दोस्त, ई दुख हमरा देखल नहीं जाय छौ। हमर मरि गेल, तोहर छेबे कर। दोस्त, तोहर दुख, तोहर दुख हमरा नहीं जाय। चल, तू कर कर टेंशन नहीं कर के। दोस्त, चल। दोस्त, बेसी लागि गेलै तो बेसी। उठ, चल ना। आ ओकरा मारे पड़तै। मार देबै दोस्त। मारि देबै। मार दे, खून क्या देबै? हाँ, खून नहीं करबै, ओकरा हंसी हंसी मारे पड़तै। खून क्या देबै दोस्त? चल, एमर एमर। एमर चल दोस्त। हट। नमस्कार दाजू। हेलो। नमस्कार। हाउ आर you? जय माता की। अरे, एमरा रह ना, पिताई है, भाषा नहीं समझियो। अरे दोस्त के बात, तोरा कोई मारे हुआ आ तोरा छोड़ के चल गेलो नरक में। टेंशन नहीं कर, जाहि दिन हमर बहू मरतै वही दिन तोरा मरतौ। दोस्त, दोस्त, ई कारी छै बहुत ना। अब्बा कारे एकरा निहारा के चल भागल के। दोस्त, हमर कनिया मरि गेलै, एकरो मरि गेलै। चल, मरि जेतै, मारे पार जेतै। कोई बियाहल भेट दे, ओकरा शराब दे दोस्त। चल आई। दोस्त। सारे सारे। दोस्त, ए छोड़ा। सारे। ए छोड़ा। सारे भाई, मान मार। दारू पीने से छोड़ा, ई छोड़ा दारू पीने से। चल, हमरा घर चल, हमरा घर वाले के मारे पर है तो दोस्त, मारबे। खुशी खुशी मारे पड़ते। प्लानिंग कर, केना मारबे? केना नहीं मारबे, ओकरा खुशी खुशी मारे पड़ते, हमरा खुशी के खातिर। ओकरा कहबे अपने मोर। हाँ, खुशी खुशी हंस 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 के मारे पड़ते। नहीं तो दो आदमी मिल के मारबे, दो आदमी जेल जेबे। आइ के समझा दे। दोस्त। चुप चुप। आ कते गेलिए आया कत ई दोस्त। चुप, हम बात कहै छी ने, तू चुप। दोस्त। आय कते छलिए? जहन्नुम में। तोरा तू हमरा जोरे धोखाबाजी कला केले। केलकै। हाँ, धोखेबाजी एक के दू तीन केलकै। पूरे धोखाबाजी करने छे तू। बेसी ना पाछड़ गेल है। नप्पा नहीं, तोरा हम भगवान के साक्षी मान के हम मान बियाह के कलियो। मान के मान के सुख दुख में साथ देबो से तू वादा कैले। दहेजो नहीं लेलियो। धोखा कैला। के देल के धोखा? तू। केहन के? केहन के? तोरा हम कहै छियौ, हम हमर दोस्त। हमर दोस्त। नंगुटिया यार। नंगुटिया यार। एके दिन दुनू कोई के जन्म है। जन्म छे। एके दिन दुनू कोई के उपनयन है। उपनयन। एके कोई स्कूल में दुनू कोई पढ़ले छी। पढ़ने छियै। एके दिन जाइ छै दुनू कोई के बियाह भेलै। बियाह भेलै। तऽ हम नाचू? नाचू नहि। नहि, नाचू नहि। जब एकर घरवाली मरि गेलै तऽ तू कहिया ने मरले? पूछू पूछू। कैला तू ई हमरा बेईमानी, धोखा देले? हमरा संग बेईमानी। तोरा जोरे नहीं दोस्त, हमरो जोरे बेईमानी। दोस्त। हाँ, एकर मतलब ओकर बहू मर गेल तऽ हमहूँ मरि जायब। एकदम सही बात। वही दिन मरना चाहिए, लेट भए गेलै। बड़ी भगवान दिमाग तेज देले हो। हम दोस्ती में हाँ? कुश्ती नहीं करो चाहे छी। हाँ दोस्त, मरना चाहिए। तोरा भला आदमी के काम ये हो कि हंसते हंसते मर जाओ। एकदम एकदम। हंसते हंसते। आइ यदि गया। हंसते हंसते जो नहीं मरले, ईमानदारी हम अपना दोस्ती के कसम चाप चढ़ा के मार देबो। मार के दोस्त, हमहूँ संग देबै। मार के हम देखता। छियै। केना छै? हम नहीं मरबै। हम झगड़ा झंझट ए, नहीं करे चाहे हम छी। नहीं खुशी, मरबो, तू खुशी। कथी करबी? खुशी खुशी मर। हाँ, खुशी, कथी ला खुशी। मरू? खुशी से। कैला? हमरा अपना दोस्त के चलते। तो तू मर जो। हम मरबे त दोस्ती दोस्त। के निभाते। के निभेतै? एमहर से ऊ मर जाए, एमहर से तू मर जो। दम गलत बात। कथी गलत ई बात? जाय के की करते? ई एकर घरवाली मर गेलै या त दोसर घरवाली अतै एकरा। तू मरबे तब ना हम फेर दोसर बियाह सही करबै। बात। ए, हंसी हंसी मार पात। हंसी हंसी। हम किछो नहीं बुझै छी। एकदम। नहीं दोस्त, देख लियो दोस्त। त झाड़ू नहीं उठाओ। तू मरबे तब ना हम दोसर घरवाली लगे। ए, कै गो बियाह कर छै? ए, दोस्त। ए, हमर दोस्त छियै। हमर दोस्त छियै। मर गेलो तो। दोस्त। अरे भाग। दोस्त। भाग। दोस्त। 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 कथी है? दोस्त। कथी दोस्त? कोर फुट्टा सब कहा दुन। बाबू मर गेले तो हम कहा तुम मर जाओ। ये दोस्ती है। बाबू मरलो तोरा चिंता छी कि ककर चिंता से? दारू पी के बहू के मारबी त कथी? जवानी झड़ती बहू के कि मारबे करत? कोर फुट आवाज न दे तू कोर फुट्टा। आइहे कनी घर में पैसा देबो नहीं धीपला छलनी लोग पर दाग दिली तो फिर कहिए ई केहन दोस्ती है? बाप मरी त कहाँ बेटा मर जाए है, मतार मरी त कहाँ बेटी मर जाए है। आ ई दोस्ती निभाबैया दोस्त कहाँ दिन दोस्त के बहू मर गेल त हम मर जा। रे कोर फुट्टा हमरा सिखाबै छै एक दोसर के लागी के अपन जान दै है, सबके अपन अपन जान प्यारा है।